आजकल के दिन में ना रौदे में निमन लगे। कत रह गेलै हमर दोस्त? की बा दोस्त? हाँ दोस्त, आया बैठल छियै। जाओ जी, अहूँ कत रह जाइ छी? यो हम खाना खैलिए, देखियो हाथ भिजले है आ चलि एलिए। अहाँ नहीं देखै छी हमर बाबू पिता आइ से? बाबू सब पिता रहबे करी, हम अहाँ बेगर हमरा नीक नहीं लगी। केला ने बात बुझै छी अहाँ? उ तो हमरो नहीं बढ़िया लगी है। देखनी छी केना जखनते निकलबे नहीं त कर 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 सीधे करे है। घर के टेंशन घर में रहती। दुना आदमी एली ना। हाँ। चलो घूम के आबै। हाँ चल। केना डरा के देखे छी, नहीं दुखेते अहाँ के? दुखाइत रहिते दुआरे कहले। कहू तो आइ जे अस्पताल में भरना करऽ पड़ती तो कते पैसा लगती है? हाँ तो लगती के वो डॉक्टर रहतो आ सिखा देना तो तोरा होया सुइया देल, हमरा सब भूते थोड़ी होती के। इतने टेंशन है, एक रुपया नहीं है, नहीं तो हमरा मन नहीं रहे अहाँ के भरना कराबऽ के। एते बेसी टाइफाइड हाई टाइफाइड कहि देने छलै, लेकिन बुझले बात है अहाँ के बेटा सेहो विदेश में फंसल है, तो कतऽ से लेबो ओते पैसा? लप लगा दै छै। उहे तो अपन शरीर है तो अपना शरीर पर ध्यान दे के चाहिए ने, त झूठो के अगरम बगरम करत रहल। नहीं भेल त गाल नीपै लागी, लेबै लागी, सर्दी लगबै लागी, आ ओहे बतवा मन खराब भ जाइ। आ ये त काम के घर में काम नहीं करते तो कथी करते, बैठल रहते। तबियत ठीक रहे तब काम करे ने, आ जब बुझे छी तबियत गड़बड़ त केला जाइ छी करे ला। हम तो समझाबै छी नहीं करो ला, कथी करो आब? सब दिन काम कैल आदमी के बैसल बैसल नीक नहीं लगे बाबू, हम बात नहीं बुझै छी। आ छोरा कत गेलै? ओ हमरे गेल होते कतौ घूम। छोरा के कहते घर में रहेला, घर के काम कैला से नहीं त खाली घूमही में रहे वो छोरा। ए बाबू, अहाँ के कनको अकिल नहीं है? बेचारा माई के मन खराब है तब हम लात लात मारै छियै। कत गेल होते अहाँ के बेटा? गेल होते ओ आठी ला, ओकरे जरा हरदम हर दिन रहे खाली। की जाने गेलिए इहो सार कथी करे हो काज रे, कत जाहे नहीं जाहे से ने समझ में आवे। जाय छै आठी जे भेटते ने वही सार के कहबे, कहबे हमर बेटा के आइंदा दोबारा कतो ल के नहीं जो। हां हां जाओ, निकम्मा जका घुमाबैत रहल। सुनु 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 हमर गाम वाली कनिया। ए गई गई आ गई केना? हां के करते लाज शर्म नहीं लगे हबा? ए कथी के लिए हम आगे से ये वो टिकुआ के केला अपने जो संग संग निकम्मा जका घूमैत रहे छी। जा वो हमर दोस्त है त दोस्त जोरे नहीं घूमू त अहाँ जोरे घूमू? त कोनो काम काज नहीं हमरा घर में। देखू वो हमर पकिया दोस्त है आ ओकरा लागी हम जानो the सकै छी, कुछो कर सकै छी, ओकर साथ नहीं छोड़ सकै छी। अहाँ के प्रॉब्लम है ना त अपन रास्ता नापू। हमरा केला प्रॉब्लम होत आइ? वो हगना जाय यहाँ के दिन रात गरियाबैत रहे हबा मारे के, त नीक लगैया गारि सुन में। दोस्तबाव किनका पिता है आ बुझलिए, हमरा दुनू आदमी के मैटर में अहाँ बेसी इंटरफेयर नहीं करू, निकलो ऐसे। दोसर के घर बिगाड़ी छी त फेर कहां करू? चलो दोस्त के घर हम बिगाड़ी छी, दोस्त के लागी त हमेशा बढ़िया सोचै छी हम। आ तेरी कहां के कथी भेलो? टिकू भाई के एक्सीडेंट भ गेलो। कथी के ए एक्सीडेंट भ गेलै? हां। हे भगवान, इहो सार कथी कथी करे घर में। जब बुझाए घर में समस्या है, बाहर तार नहीं छिछियते, गाड़ी घोड़ा पर नहीं चढ़ते से नहीं तो बापे पुते के छिछियाइत रहल। ओ बाहो मर गेली रे, ओ बाहो, ओ बाली टूट गेली बुझाइ, देखी न गए। ओ बाहो रुको ना, देखो देबे तब ना मारे बाबा डिया। बाहो ओ बाली अता अता ई। हां ओ बाहो मर गेली। ओ बुझाइ त हड्डी टूट गेल। बाप रे बाप, कथी भेलै यार? गाय दैया गाय हमरा भतीजा के गाय गाय हमर केना लागि गेलौ राव? आई बाहो दैब रे दैब रे दैब, हमरा भतीजा के टांग टूटि गेल। छुआ ने दैया, देख दे भीरे छै। टूट गेलै, छोड़ गए। केना भ गेलौ अमर की वाला? बाइक से जाय छलियै त ठोकर लागि गेलौ। बाइक से जाय छलियै त बाइके में बाइक के ठोकर लागला, साइड से मरल के टांग में के बाइक वाला। बाप रे बाप, छौड़ा के दुर्मतिया घेरने है। हॉस्पिटल ल चलियो ना बंटी। कत से ल जेतै हॉस्पिटल? घर में एको पाय है है नहीं। कथी भेलै? टांग तोड़ लेलको बेटा। घर से बाहर नहीं जो त खाली बौआइत चिचियाइत रहे दोसरे जरे त मारै छ। भेलो केना के? ओ बाइक से जाय चले त लगा देल के ठोकर। आई गए अरे मारी, टेंशन है की कहियो। हौ ल चल न कतबो टेंशन है त बेटा सब बड़का चीज है। पैसा नहीं हाथ में, घर में केना के गुजारा करै छी से हमरा सबके पता है ना। वो आहल ने एक कनमन पैसा पैसा दिन बाबू दऽ देत। कनिया रहते त हम भतीजा के ते कष्ट में रह दीती, तुरंते ल जीतिए। नहीं हां हमरो लग में नहीं हां, कथी कहै छा एहन दिन में लोक घटना को घटना जो नहीं है। आय आय रौ कुछो नहीं बुझलही या नहीं हम देख लिए गे केना टुकवा के एक्सीडेंट भ गेलै या ई अठीबा के चक्कर में एक्सीडेंट करवा लेलकै गई दैया। धौआ रहते त अखनी ये ये केना को के ठोकर लागि गेल। उ बाइक लेके जाय छले त साइकिल वाला ठोकर मार देलकै, सीधे चिते गिर लिया, थाहे नहीं चलली केना क के टूटली से टूट गेल। हां टूट गेल है भैया। हो जल्दी से ल जा हो कोनो डॉक्टर ल जा। पैसा के जोगाड़ हेतै तब न ल के जेबै। गई दैया गई टांग टूट गेल हां। हगे केना कहाव बाइक लेके जाय छलिया, साइकिल वाला सीधे ठोक देलकै, चित्ते गिर लिया, आ पते नहीं चलले केना टूटली से। ओ मर गेलै बड़ कष्ट, बड़ कष्ट छला के दैया गई। अरे भैया केना टांग टूट गेल हो? उ मोटरसाइकिल लेके जाय छलिया, ओनी से साइकिल वाला ले सीधे ठोकर। अभी तक केकरो से कथू मांगबै तो कोई ने कथू देतै आ सब अबै घुर घुर के पूछैला केना के टांग टूट गेल, केना केल में कथी भेला। बेचारा के टांग से बेसी त मुहे दुखाय है, मुंह दुखाय ने बेटा। हां बाबू ई कला सब सब दुखा देलकै हो। काका अहाँ के घर में दिन लागि गेलै, एनहर देखै छी काकियो के मन खराब है आ तै पर से बेचारा के टांगो टूट गेलै। हां सब चुपचाप रह यार। भैया हो केना दिन एहन भ गेल। दोस्त दोस्त यौ दोस्त ठीक छी ना, ठीक छी ना? बाप रे हमर दोस्त के कथी भ गेलै? सुति गेलै। आ सब के दिमाग ना आबा। आय अभी तो एकर दोस्त जिंदा है, कुछ हो भेलिए तो सबसे पहले हमरा कहम चाही ना। आया तो ठोकर लगलै या तहाँ नहीं छलिए या? ए हम कहां चलिए, हम जे रहिए तो अपना दोस्त के ना होई दीजिए रे, अपन जान हम the देबै लेकिन अपना दोस्त पर आँच नहीं आबे देबै कहियो हम। अहाँ के तो पता चले ना दोस्ती हमर आदमी के, कम से कम अहाँ कहै हमरा काका पूरा टोलबैया के जमा केने छा। आय एकटा हमरा छोड़ देला हमर दोस्त के एहन हाल में, हमरा खबर नहीं। हमरा एक बेर कहता ना हो अभिता से फोन करबे ना हो बड़का से बड़का डॉक्टर के लाइन लगा देबै। कोन हॉस्पिटल में जेबा? बड़का से बड़का हॉस्पिटल में चला, अपने दोस्त के इलाज कराबे हम। चलो क्या है फटला बा बेटा है? हां बुआ ओकरे बेटा बुआ रहो एहन दोस्ती रह चाहिए। हे निक रह देखै छी कष्ट में है और टिकुआ 50,000 रुपया दही हेल्प करही ल जेतै हॉस्पिटल। हां बुआ 50,000। हे बौआ ए दऽ दियौ पैसा, अगर भैया भेजतै ना तो भेजते मात्र अहीं के दऽ देबै, दऽ दियौ। हाँ समाज के सेवा केनाइ बड़का धर्म होई। पैसा मंगवा ना बुआ हो तो दही ना ताले 50,000 रुपया। मालूम पैसा कहाँ है? पैसा यदि हम दीतिए अब कथी को दे मगर जान से जे कहो बोला जान से तो हम दोस्त के लागी कुछो कर लाती यार। अच्छा तोहर जान ल के हमर देवर के कथी होतै? आय बेसी बाबूजी एठी जमबै छै, आय फुई हाके छै त से बात नहीं। दोस्त के केहन हाल तोरे कारण से रे बचर खसुआ, तोरे कारण से हमर देवर के एना भेलै। अपने दोस्त हमर दोस्त कहै छै अखन दुख पड़ल है त तू देखबी नै? आय ऐ सार जरे घूमते घूमते हमर बेटा गुंडा आवारा भ गेलै त पता ये दोस्त ये ने दोस्त मरती बा ये ने दोस्त आय दोस्ती करै छै रे दोस्त पर कह जे जान निछावर ओकरे पैसा में खाय चाहे छले जे बड़का हॉस्पिटल ल जेबही। बड़का डॉक्टर अबे डॉक्टर के घर में बोला देतै, लाइन लगा देतै। हां बचपन के दोस्त है त केना एखन तक काम लगै। भैया हम एके गो बात कहबै, एकरा त थुरबे केल ह, अपनो कुत्ता के थुरा। हट उठ ल उठ उठ छी तो रो सार तो देखली का गई दैया ये ये यहाँ के टांग नहीं टूटल है बा? नहीं नहीं टूटल है। गे हमरा साथ गजदारी के लिए। अच्छा गजदारी के ककरा साथ केलखिन से हम कहै छी बाबू यौ। हम ही देवर बाबू के कहने छली नाटक करला कैला कैला कि एकर जे साथी है ओकर असलियत बाहर निकाल के छले हमरा। केना जी हाथ उड़ा देल छला हमरो सबके घर में। अरे नाटक छलै, लेकिन ए नाटक के चलते एकर असलियत त बाहर एलै ना। कोनो साथी ताथी नहीं है, सब मतलब के यार है। हट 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 बाबू कैला बीच में आबै छा। आ देखली केहन साथी हो तोहर। एलो काम कई दुख में साथी आवे है, साथ साथ दे है। आ ई त दुखे में भागे छलै आ झूठे के गप हाके छलै। हां आइ दिन से ओकरा जरे गेलही त बाप जिंदा नहीं छोड़तो। निकाल दीदी आप नहीं आए के बाद हमर देव के बजाबै ले त टांग अहीं के तोड़ देब आ एक एक पर एक लाइन लगा देब डॉक्टर के। ये अहीं के देवर नि कमा हब बाप मतार के साथ देते से नहीं होते। देखियो त मतार के कते दिन से मन खराब है। हां बुझ गेली ना, अब बुझ गेल। आप जत जे घर से बाहर त हमरा के सार के टांग तोड़ के तब बैठा देबी। कल के आप काम खोजे जेबे जेबे ना बाबा? हां जेबे। हां जब पूरा देने चलो अपना केहनो बड़ बेमारी रहत त सही बात पता लगा के तब फोन करिया। हमरा पूरे माल जाल वही आ दौड़ले एलिया भतीजा के नाम सुन के। सुन ना। हां त अहूं त कम नहीं छी ना फुआ, अहूं त कहां समय पर साथ देलियै से। केना बात बतै छ कनिया? ठीक है ठीक है त कहो कनिया केना दौड़ले एला आ साथ में 5000 रुपया लगे कम से कम आवे के चाहिए। हम त कहलिए तोरा लग में अपने ढौआ है। अते जे सोना जे चमकेने छै उहो जे बेच के the दैथी तब बुझतियो। बेच के हम तोरे बेटा ला ध दिया, अपन बेटा हमरा नहीं है से। हो गए देखलिए दुख पड़े है ना तखन पता चले है कि अपन के है या बिरान के। हम कन्या बुझली ना? हां बुझ गेली भाई। आप ककरो से मतलब नहीं राखे की। ई फुआ फुआ के घर बचावला अहाँ कते तांडव कइने छली, कते त्याग देलिए। आ फुआ देखी छी अहाँ के पड़ले त भेलै। बुझ गेली हम। हां